8वां पार हो गए हैं। 8वां? हाँ। अरे तोरी नानी के बड़ा तरक्की में कलाश घिंचे छी। अमरजीत बोलिए दादाजी। तुमको कोई मोहबा किला से खबर आ आया है? मोहब्बा किला से? हाँ? मुझे क्या पता दादाजी, ये कनवत के बारे में बोलिए तो हम बता देंगे। मोहबा किला के बारे में तुमको कुछ मालूम नहीं है? कुछ नहीं। बताओ बताओ, कत्ते भारी जुलूम के बाद से नहीं पहले नादान रहे, अब तो बाहर के ढोरिया दादाजी बोलिए ना। दादाजी कैसे बात करते हैं आप? नहीं नहीं ढरुआ, हमरा ढोरिया के अब तो बुझाई समझे वाला भेले, आ तैयो एकरा कोनो खबर नहीं छै। क्या हुआ? अरे बेहुदा क्या नहीं क्या हुआ? हाँ हमको तो बोलने में मतलब इतना ही हो रहा है, मन तक करे छो की जे हम ओकरा जाके की से की नहीं क्या। बताइए दादाजी क्या हुआ? अरे तुम्हारे ननिहार में नरवल किला राज में तुम्हारा नाना नानी शानदार का मेला लगाया, 80 हाथ का झूला लगाया है, देश देश का छत्री मुगल पठान बेशिया बंगाली सब मेला में दाखिल। और तुम्हारे माँ और तुम्हारा पिता दोनों मेला देखने के लिए जा रहा, और तुमको कोई खबर नहीं। बता से नहीं 2 गो 4 गो धिया पुता रहे छे ने तो लोग के इहो है छे जो जरगर खरू के की झूठे घिचने जाबे घिचने या एगो बेटा आ तकरा के ना छोड़ के ओकरा जाल दे छे। बाप हमरा त ई बात। ए दादाजी अगर हमारे पिताजी अगर हमारे माँ जाती मेला देखने के लिए तो हमको अवश्य ले जाते हमारी माँ। छे दिमाग बताइयो। अरे उ त ई बात सोच के तोरा छोड़ देलको, बुझल के कहीं बेलरा सास में रहते न मनिहारा दिस दुआ परिवार दुआ जीव घूमबे, चाहे मिठाइये के दुकान अथी दिसन घूमबे। बताइए छौड़ा बेसी हराम करते, खिलौना खातिर ले मोरे मिठाई ले, तै दुआरे तोरा छोड़ के जाय छै। बाप रे बाप मेला में नुनू हे रे क्या सब, बाप रे बाप झूला आइले रे, रंग बिरंग के झूला झूला। अरे बाप जकरा राम झूला कहै छी बड़का, हाँ एना के जे चलै छौ। अच्छा इहो झूला वो भी है। एगो झूला और एले कौन एना के घुमरी खेले छै, खेलते खेलते हे एना एना के चितंग भए जाइ छै, बुझली। और तब एगो ब्रेक डांस, जे ब्रेक डांस एना ना चले छै एना हे एना फटकी मारे वो भी है। अरे बाप तब कटघरा वाला घुमरी खेले वाला छै, तब जाके कूदकै वाला छै। बाप रे बाप रंग बिरंग के झूला एले मेला, रेलगाड़ी छै, जहाज वाला अथी लाह वाला छै, रंग बिरंग के झूला एले। तोरा छोड़ के जाइ छौ हमरा तै बात के आश्चर्य लागै छै। दादाजी हां इसीलिए कहते हैं चुगलखोर। फिर की कहली? चुगलखोर है। मारबो ने के चाट मुहे फुला तोर दादा पुरखा हमरा मुंह पर जवाब नहीं करे छौ आ तू हमरा कहै छी चुगलखोर। और क्या दादाजी नीक बात कहै छी, कहै छी चुगलखोर। बताओ ठीक है दादाजी, अगर हमारे माँ अगर हमारे पिताजी अगर मेला देखने के लिए गए हैं तो हमारे सामने आप कसम खाइए तो। कसम? हाँ। नहीं खेबे कसम तो तू नहीं जेबही। नहीं जाएंगे। लेकिन तोरा हमरा मेला देखे नहीं छी। तो अगर रुदल सिंह तोर माँ अगर चलियो गेल है तो हम छियै ने तोरा मेला तक पहुंचा देबो, मोर मिठाई खिला देबो, झूला झूला देबो, जे तोरा मन में है तो सब कुछ तोर मनोकामना के पूर्ण कर। ठीक है दादाजी, अगर तुम्हारे सामने हम झूठ बोल रहे हों हाँ तो जो नंगरा अभिचन है ना रे केना तोरा my बाप के बुझ दिल को के दिल को बाप रे बाप केना छोड़ के जाय जबरा बाप रे बाप या ना नहीं करे के हो रहा है। सची न तू सची बात दादाजी हमार हमारा हो छोरी हो दादाजी गेल पिताजी के थोड़ा भेल मैया रे तोहार तोहार तोहरा के छोड़ के पोता गेलौ नारवा आलना क्या ना हम देखबै दादा मेला बा हो जा। अरे हमें छे तू चिंता क्या करे? क्या ना हम देखबै दादा हायो मेला बा। ए जब तक जिंदगी रही रहतौ दादाजी के जान मेला रे देखई बौरई पोता हमरे तोहर आके। हमारा हो छोड़ी गेलै माया जी। अरे कानै छी किया रे, कानै छी किया? हमारा हो छोड़ी गेलै आयो माता जी। आंसू नहीं बहावे रे पोता सामना हमार। मेला रे देखई बौरई पोता हमरे तोहर आके। ए तुम रोता काहे है रे? दादाजी तुम यहाँ से चलो मोहबा किला, मोहबा किला चल। मोहबा किला में तू चल, अगर तोर my बाप चल गेल है तो तोरा हम मेला देखेबो, नहीं देखबी तो फिर हम फनमानू की बुझे छी। क्या आप देख ले चलिएगा? हमें तोरा मेला देखा के ले। ठीक है चल। लोयाला बेला दया बकायोला छोरो कना बाजी है अमर जी दीन। लवाला बेला दया बकी हौला पकड़ रही गरम हवा। बढ़िया चल अमर जी तजवान रतिया थासी चलते रह गई। नजहिया में मिले हो राम मंदिर मंदिर को जाना है। लोयाला बेला का दरबार खरीद बीते ना गुजरे। आता सुन ले काली बात, काली है कलकत्ते वाली। लोयाला बेला का दरबार खरीद बीते ना गुजरे। चोरी का ना मार हमार चोरी चोरी तो ललकारा। बढ़िया ला गया अमर जी तजवान तोरा चढ़ जायो खाने बाजी को। ओ बढ़िया आ गया हमारा जी तजवान सिंहासन बाबू अमर जी। अब खेल में मजा आएगा, अब खेल में मजा आएगा। एक अमरजीत, क्योंकि रुदल सिंह भी फिरार है और उसके साथ छोटी दुल्हन भी रवाना हो गई। अब बचा है एक अमरजीत, लेकिन आज इसका भी हम इस तरह से काम तमाम करेंगे कि सदा के लिए मेरे मेरा दुश्मनी सॉल्व हो जाए। अब हम पहले बड़ी दुल्हन को बुलाते हैं, ठीक है? उसके बाद आप लोग देखिए। पुतहू है ये सुनियो बरकी दुल्हन है हमार। ये कबेर मूला काता बरकी है अकरियो मामू जी। दुल्हन है सुनीला तुम्हारा की दुल्हन हमार। एक बेर मुलाकात दुल्हन करियो मामू जी से। जल्दी से आइयो पुतहू महलई से जा करियो मुलाकात दुल्ही है दारबा आरामे। कते नींद सुतला दुल्हन महलई में जाए जल्दी से आइयो बरकी है दरबार में। देखिए सूरत हमें मामू जी के दाम फेरो रे दोबारा मामू यही मोहबी। कुशल जनैले एलिया दुल्हन है जाए स्वर समाचार पूछे अलिया दरबार में। कल जोड़ी मिनती करिए मामू जी के दाम यतना यार जय हो जय हो मामू रहली बारकी। ए जिया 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 दुल्हन दुनिया में जा जिया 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 पुतहू इहो दुनिया में। मामू ये सुनिए उरियल के सरदा किया दिशे का लगे उरियल से। प्रणाम मामू जी। आनंद रहियो पुतहु, आनंद रहियो मामू जी। हाँ मैं अब की बार देखती हूँ अब की चांस आपको बहुत बराबर जा रहे हैं। नहीं बुझलिए, एलिए रहे मेला देखे तो कहलिए जब इने से घुरे छियै त रति दुल्ही नार से खे कुशल पूछने चल जेबै। हाँ अच्छा हमरा पहले ई बात कहियो जे छोटकी दुल्हन अब काम धंधा करे ले सिखल ये कि नहीं? छोटकी के बारे पूछे छथिन? हाँ नहीं बोलथन मामू जी। किया नहीं बोलबै? गई में हमरा बोलल नहीं जाइए। तोरा के बोलबै नहीं त हम जानबै केना? मामू जी हाँ अपना के त पता छथिन कि जब तक बड़की स्नान नहीं करे छे, पूजा नहीं करे छे, तब तक अंजल नहीं करे छे। सही बात, सही बात। ई त सब दिन से यहाँ के कोनो ई लबका गप नहीं छी। मामू जी की कहबेन, एतवार सन एक दिन रहे। हां हमर विचार भेलै छोटकी के बोला के सब बात कह दै छियै ताकि लिए उ सब काज करतै और सतर्क भए जेतै। हां मामू जी कहलिए पूजा पाठ करे ले जेबै ने त कनिटा टाइम लागि जाइ छै। हां आइ के लेल हमें छोटकी के बजा के ओकरा कहलिए कि छोटकी आई एहन कर जे दुआर दरवाजा बीत बर्तन गोबर करसी खाना पीना जे भी छै ने आ सब कुछ तू क्या कर रखी है। अच्छा अहाँ कहलिए? हां बढ़िया बुद्धि बतेली। गई में आ गई में हमरा मामू कह जते की हे गे हे के तोरा दादा के बेकार नहीं छौ क्या धक्का देबो आगा के। अरे बाप रे बाप, गई में हमरा त तरबा के लोहर मगज समा गेले मामू जी। आय मामू जी की कलिए? की कलिए? धर से छोड़ देलिए। हीरो बाप एना कि हम त कहलिए लागे छै लपक के धा लेलखिन। नहीं बुझलखिन? हां झोटा पकड़ लेलिए। अच्छा झोटा पकड़ लेलिए। हां झोट फटलका पुरनका पिन्हा के घर से निकाल देलिए। हे नहीं कहबे ना आबै ले, हमें नहीं आब जाय छो। नहीं नहीं मामू जी नहीं नहीं सुनता नहीं नहीं, हमें लात मुका खाय वाला काम नहीं करे। मामू जी सुनता नहीं ने? हम त कहिए लागे छै धैलो ले धैल। नहीं बुझलखिन? अपने के नहीं ने कहै छी जना ओकरा मार लिए पीट लिए ओना अपने के बतबै छथिन। अच्छा ओकरा छोटकी दुल्हन केना केलिए? हां ओहो मामू जी घर से निकाल देलिए। निकाल देलिए? हां से ई सब करना जरूरी रहे। नहीं कर दे गई में आ गई में 100 दिन के ऐठले बोली रहे। अरे ऐठले बोली रहे। मामू जी घर के काम यार करोज करे हम सुखा गेलिए। उ बैठो के बेटी पौस बन गेलै। सुनियो ने, अरे यहाँ त बड़ जेठ रहिए, समझदार रहिए, आ एक रत्ती बेचारी अल्हर रहे, कोनो चीज क्याल नहीं रहे, ओकरा समझा बुझा के रखतिए। यहाँ केकरा बात में यहाँ पड़ गेलिए जो ओकरा मार पीट के भागे दोसर के हमर बात काट देलकै तब ना मार पीट गेलिए यो। से नहीं रत्ती बर्दाश्त नहीं कर सकै छै। नहीं अहाँ के कोनो जलानी कुछो कह देलक ओकरा बात पर ओकरा मार पीट के भगा देलिए दोसर के बुद्धि में अहाँ किया रहै छी? हमरा ई बात कहि मामू जी हमें केकरे बात नहीं सुनै छथिन। बताओ बेचारी के भगा देलिए। हाँ हमार बातें न रखती, घर में रह के की करती है? सुनियो हाँ भगा तो देलिए, लेकिन एगो और बात भारी जुलूम। की जुलूम मामू जी? यहाँ तक तो अपना मन से अहाँ काम के लिए दोसर के कहल पर के लिए, लेकिन एगो बात अहाँ के आब हमे कहै छी, अगर अहाँ के जान बचेनाइ ये, एहि मोहबा किला में रहनाइ ये, तो हमरा बात के मान लियो, आ नहीं तो जहिना ओकरा भगेलिए ओकरा तो फाटल पुरन पिन्हा के भगेलिए, आ अहाँ के साफे खोलि के दबारि देलिए। बोलथनि ने आइ जे छै अमरजीत हां कनबस से आबि रहल ये मोहबा किला। हाँ बुझलिए, कहावत में कहलकै भैया जब बांस उकैन गेलै, बांस जब कटि गेलै त भूत रहि के की हेतै ओहिमे? मामू जी अपना के की विचार छथिन? हमर कहना यह है जहिना अमरजीत कनबस से एतै अहाँ लगन खाय ले मांगे लेबे करते, भोजन करे ले। हाँ अहाँ ओकरा कहबै की देखो अमरजीत बेटा, छत्री का धर्म होता है, राजा महाराजा का कर्तव्य बनता है कि पहले स्नान पूजा करता है उसके बाद भोजन करता है। हाँ मामू जी सही बात बच। हमें कोनो खराब बात नहीं कहो, आज तक हम ककरे ने कोनो नाजायज बात सिखलिए नहीं मामू जी। बस जाए ना ऐते ओकरा समझा बुझा के ओकर सब कपड़ा लत्ता खोलि लेबै, ओकरा कहबै जाओ बेटा पहले स्नान पूजा करके आओ, हम तुम तब तक हम भोजन परोसा लगाते। जाए ना छौड़ा जेते लहबै आ यहाँ जे छै ने 5 किलो दूध में 50 ग्राम चावल गिरेबै, 2.5 किलो चीनी गिरा देबै, खाओ मीठ भए जेतै खीर। छौड़ा खातिर बढ़िया भोजन बनेबै। बेदरा छै कते दिनों से स्कूल में खेलके नहीं खेलके के देखतै? ओकरा बढ़िया से जारि के आसेर मने बचते ने सीज के ओकरा बढ़िया से निकालि लेबै आ थरिया में परसि के आ ओहिमे जे छै 1 किलो फेराडोन जहर मिला गई में आ गई में। ई बात मामू जी हमरा से नहीं हेती, नहीं हेती। अपना जाना चाहती नहीं जरा बच्चा सब पोस पाल के तेल कुर लगा के 5 साल के लिए ओकरा जहर दे अपना के नीक लागे छथि। हमरा त नहीं नीक लागे छै आ यहाँ के केहन नीक लागल जे ओकरा माय के फाटल पुरान पिन्हा के धारू पहन के मारि मारि के भगा देलिए कि उ छौड़ा बुड़बके छै सब दिना, अगर उ जान जाए त यहाँ के फांसी लटका। ठीके कहे जाथिन मामू जी, एक प्लॉट में 2 यार नहीं बनना चाहिए। यह खातिर त मई खातिर त सोचै छियै ते बात। ठीक है मामू जी आप जाइए, मैं जा रही रंगमहल। ठीक छै जाओ। हाँ क्या त छोरा आबैये वाला छै, कहे हमरा देख लेते ने त कहते दादा की करे रे, बुझलिए? नहीं नहीं मामू जी आप चली जाइए। ठीक छै हम जाइ छी। अरे तब महाराजा दया बकीलाल लौटे माहिल कर मोहबा, तब महाराजा दया बकीलाल लौटे माहिल अबुरियल के चोरी कहना मान हमार जोरी जोरी को ललकारा, चोरी कहना मान हमार चोरी जोरी को ललकारा। माता सुन ले काली मां काली है कलकत्ते वाली, माता सुन ले काली मां काली है कलकत्ते वाली। लौटे माहिल हो मोहबा सजा, लौटे माहिल हो कर मोहबा, लौटे माहिल हो उड़ियल के यो लौटे माहिल अबुरियल। एक बेटा के आबै है तई हमारा जीता बाबू गई मो, बेटा के ये दुलारू आ गया है तई कनबा जी सकूला से गे। तब महाराजा दया बगर लाल चल अमर पाताल, दुर्गा मैया की दरबार बामत है रानी सोना पर। बाबा सुना काली माँ काली है कलकत्ते वाली, मैया सुनिए काली माँ यहाँ गजर जाय हमारा गए। बढ़िया आ गई अमर जीता जोन कर दे बीताया ना पल गुजीर। ओ बढ़िया आ गई अमर जीता जोन हासिल हासिल है मोर माता के। करियो पार नाम माता जी चरण के तो झुक गे मिनतिया गे माता जी तोरा चारना। जियो रे दुलारुआ बेटा रे हेर राखा बाबू बरा यर हमारा रे यादा है यरदा रे लेके दुनिया में जीती है रे। सारे पीरा तनमा मैया दिया गे सुना, सारे पीरा तनमा मैया कह दे हमारा। कुशाले कुशाला रही बेटा महला रे बीच कर जा। चलो रे दुलारुआ रे बाबू रांगा मोरी रे महल के। सारे पीर तनमा मैया हमारा सजा, सारे पीर तनमा गे मैया सुनियो काना बा। अरे प्रणाम खुश रह बेटा। अरे इतना दुबला बदला बेटा। माँ तुम्हें मास्टर साहब अच्छा से भोजन नहीं करा था क्या? माँ टाइम से नहीं देता था खाना। क्या टाइम से खाना नहीं मिल रहा था? नहीं बेटा आ गया तो अच्छा किया। माँ हमारी माँ कहाँ है? हमारे पिताजी क्या माँ? हाँ बेटा माँ के बारे बता रहे हो? अरे तुम्हारा पिताजी जंगली राजा है, जंगल का बादशाह है। वो 6 महीना जंगल में रहता है, 2-4 रोज घर पर रहता है। माँ और मम्मी के बारे में बता रहे हो? बेटा मैं क्या बताऊं, अरे तुम्हारे नाना ने तुम्हारे ननिहर में तुलसी उद्यापन जग किया था। तुम्हारी मामी के पास लेटर आई, तुम्हारी मामी मेरे पास आई, वह कहने के लिए बहन मैं नहर जाऊंगी, मेरे माँ पिता महाजग किया है, मैं देखने के लिए जाऊंगी। मुझसे आदेश लेकर के वह कल गई है नैहर, वह आज आने वाली होगी, वह बेटा आती होगी। बड़ी माँ ऐसा कर, हाँ। हमने रास्ता चले, मुझे बहुत जोर से भूख लग गया। क्या बेटा तुम्हें भूख लगा है? हाँ माँ। बेटा तुम्हें भूख लगा मैं सही जानती हूँ, लेकिन बेटा एक बात जानते हो क्या बात बड़ी माँ? क्षत्रिय लोग का धर्म है, जब तक स्नान नहीं करता है, पूजा नहीं करता है, तब तक अंजल नहीं करता है। ठीक है बड़ी माँ, जितना हाँ। तुम यह राजा का पोशाक है, तुम्हें खोल दो, चले जाओ टेबल स्नान कर करके तुम मेरे पास आना, मैं तुम्हारे लिए भोजन तैयारी करके रखूंगी, खा लेना बेटा। ठीक, मैं जितना रोशक पोशाक है खोल ले तुम। ये रे खोल दे रे पोशाक रे बेटा, हे रे राजा के हे रे सामान, चलो जा रे चलो जा बेटा रे असलन रे ये करैले रे। भोजन नहीं रखिया माता के आमा असलन करी आईबा आगे तो याता मागे व्याकुल है छे माताजी हमार, चला लो दुलारू आगे बेटा आगे आसला बेटा रे दुलारू आगे गेल रे आसला ना करैले रे दा चलल हे ये सोना माय रानी रास हे ये भावना। असलान करैले मैया गई सुनान या दुर्गा गई मेरी मां, सादा दही लगाई देवता रही है रानी जीवन। माता हे के सुनी ले तू दुर्गा सती मां, कते नजरिया गई देवी कथे हमरो मारे बैठलै सोनमा रासै आजू घरबा में बैठलै हो। आबिदना रे बाबा नौ रे पेटारी जादू चूरा में रखिए ना। ना मारे बाबा नो पेटारी सोनमा खोलिए ने देलकै हो। आबिदना रे तीरा बन रे पेटारी जादू खौचा में रखिए ना। ना मारे तीरा बनिए पेटारी सोनमा खोलिए ने देलकै हो। आबिदना रे जादू के रे पीसा सोनमा खाना में दै छै ना। ना मारे जादू के पीसा सोनमा खाना बचाबै हो। दुर्गा मैया हे गे रही है आ रहे हे गया न रुपया आ सोनमा गई रानी पर दही रमान रे। आ सोनमा के ऊपर में रही है मैया गई। हे गे बेटा गे आबै है तई हमारा जीता बाबू गई मो। चललया मर जीता माया जी नगजा आसलान करी अलिया आगे मैया जी बेटा रे दूनरवा रे आई नहीं आसलान के गजा या जो रे दूनरवा रे बेटा परखी रे मैया न जाती कने रे भोजना का राई दिया माया जी हमा आत्मा के व्याकुल है छे आगे हमारा आ गया बेटा। हम आ गया बेटा। तुमने गया स्नान करने के लिए, मैं भी गई थी रसोई घर खाना तैयारी करने के लिए। क्या तू भी गई थी? हाँ बेटा, मेरी खाना तैयारी है। चल बेटा बैठ, मैं भोजन अपने हाथों से भी कराऊंगी। चल माँ करा दे। चल बेटा। हे रे बैठे रे दुलरवा बेटा, ये रे बरखी मैयो गोदी मेरे जा। हे रे बैठे रे दुलरवा बेटा रे बरखी रे मैयो के रे गोदी। हमारा के छोड़ी गेल माया जी हमारा के छोड़ी मैया गेल बेटा छोटकी रे गोतिनिया गेलै रे, हे रे अपना नहिरा रे जा। गोतनी रे आबै रे हई तै अपना रे नैहर से रे। कौनो साथ आजू मैया समना के नहीं बेटा, अरे माँ तुम्हारी आती होगी, मत रो। भोजन के करिए मैया बड़की माता जी। मैया से रे पैरा के बेटा रे बरखी मैया रे जा। ये रे भोजन रे कराल बेटा रे बरखी मैया के रे हाथा से रे। देवी है गे सुनी ले तू दुर्गा साथी माँ यखिया गे फरकाई देवी आगे हो पर कर ले रे हे भोजना माँ बाबू ये हमारा हाथ सर जा। ईर दे रे ये जुराई रे बाबू जई तो बरखी रे मैया के। अमरजीत सिंह माँ, अरे बेटा माँ के लिए चिंता क्यों करता है? अरे माँ तुम्हारी वहाँ आती होगी, वो आने वाली है बेटा। अरे माँ से बढ़ के बड़ी माँ होती है। जैसे तुम्हारी माँ गोद में बैठा करके भोजन कराती थी, उसी तरह मैं भी खिलाती हूँ बेटा। चल भोजन करा। अरे भोजन रे कर ले बेटा, ये रे हमारा हाथ से रे जा। ये रे हीरा रे जो रैयर बेटा रे जैत यहाँ हमारा बेटा माँ, अरे पानी चाहिए माँ, मुझे चक्कर आ गया। क्या बेटा? मुझे चक्कर। अरे तुम्हें पानी चाहिए माँ? पानी पानी पानी। अमरजीत सिंह, अमरजीत सिंह, अमरजीत सिंह, अरे बोल ना रे। अरे बेटा अमरजीत सिंह, अमरजीत सिंह, क्या भगवान, मैंने अपना हाथों से बेटा का भोजन किया, लेकिन अरे उठो। सोना रानी। कौन है? मैं इंद्र भगवान हूँ। प्रणाम बाबा। क्या तुम मुझे प्रणाम कर रही है पागल जान लड़की? क्या हुआ बाबा? वो बच्चे को तूने जहर भरा हुआ खाना में खिलाकर तूने मार दिया, तुम उल्टे चिल्ला रही है। नहीं बाबा, तू ये मत सोच सोना रानी के अमरजीत मर गया और तुम्हारा रास्ते की कांटा खत्म हो गया, ये कदापि नहीं हो सकता है। अमरजीत मेरा परम भक्त था और हमेशा रहेगा। जिस तरह से बालक नाबोध बालक को तूने जहर मिलाकर मारा, जान मारी है, मरने से पहले उसकी प्राण मेरी काबू में आ गया है। जाओ, ये गलती की सजा आज मैं तुझे देने के लिए जा रहा हूँ कि मैं तुझे स्थापित करता हूँ कि तुम भी पागल बनकर ये दीवार के चारों ओर। नहीं बाबा, नहीं बाबा, बाबा जो भी मैं गलती की, मेरी गलती को क्षमा करना बाबा। आइंदा तारीख से मुझसे गलती नहीं होगी तो नहीं होगी। तुम क्षमा प्रदान करने के लायक नहीं हो। ये शराफ मैंने दी हूँ, वापस नहीं आ सकता है। ये किया हो जा बाबा दे भाई, ये वो राजा जी के जा किया हो जा बाबा बाबा हो देवयो राजा जी के। किया हो जा बाबा देव राजा जी के। राजा सुनिया मोहबी के ये सारदा ये कबेरा मुलाकात ये पिया हुआ करियो ये रानी जी के। अरे तब महाराजा दया बकल यहाँ के बरता यहाँ छोड़ो। महाराजा दया बकल यहाँ के बरता यहाँ छोड़ो। एक दिन बैठे परमानंद लाल पर यहाँ बैठे कुर्सी कुर्सी। एक दिन बैठे परमानंद लाल पर यहाँ बैठे चोरी कहना मनो हम चोरी चोरी का ललकारा चोरी कहना मनो हम चोरी चोरी दो ललकारा। बरिया आ गई ला बबुआन, बरिया आ गई हो अब दरबार में। आ गई अल्हाये बबुआ आ गई बढ़िया हो अब दरबार काला जारी मिनती करे आया हे राजा।